राम जानकी मंदिर में जे विग्रह प्राण प्रतिष्ठा होयवला छै 24 तारीख का, तकर आइ शुरुआत छै और भव्य कलश यात्रा जे हमरा सब देख रहल छियै, संख्या के तऽ अता पता नहि लागि रहल छै। सर, केहन लागि रहल है ई दृश्य देख कऽ और की उत्साह छै? देखियौ, ई जे जे जनसमूह, भक्तक सैलाब, ई हम केना कहू, हम अभिभूत छी। एहिठामका जे इमोशन ओ आइ देख रहल छियै, एहिठामका जे लोक छथि, ओ कतेक धार्मिक, कतेक सात्विक छथि जे एक एक इंसान को ये भगवान बना सकते हैं। ई जे कार्यक्रम भऽ रहल अछि, ई अहाँके भक्तिके, आस्थाके, विश्वासके आओर विकासके द्योतक अछि। आओर 24 तारीखके भगवान आबि रहल छथि। भगवान श्री राम अपन पूरा दरबारके साथ उपस्थित भऽ रहल छथि। साथमे राधा कृष्ण आओर शिव परिवार, हनुमान जी, ई सब जे छै से इकट्ठा उपस्थित भऽ रहल छथि 24 तारीखके। जतेक अपने सब छी, सब गोटे हजेरक हजेरमे आउ एहिठाम। आओर जे छै सनातन धर्मके जे ई एकटा नया जे एक नया आगाज जे भऽ रहल अछि पुनः एकटा, ओहिमे अपने सब शरीक होउ आओर भगवानके आशीर्वाद प्राप्त करू। 24 तारीखके जे प्राण प्रतिष्ठा हैत, ओकर ई औजका बुझियौ जे एकटा शंखनाद अछि। आओर हम तऽ उम्मीद करै छलहुँ, हमसब अपन कार्यकर्ता कहने रहियनि जे कमसँ कम 5000 लोक तऽ शरीक हेबाक चाही, लेकिन औजका जे भक्तक सैलाब देखलियै, जन सैलाब देखलियै, हमरा कमसँ कम लगैए 7000 8000के बीचमे, शायद बेसियो भऽ सकैए, ओहन अछि। आओर हम वास्तवमे हम अभिभूत छी आओर भगवानसँ मनोरथ अछि, एकटा कामना करै छी भगवानके जे भगवान, ई सब जे हमसब कऽ रहल छी, ओहिकर ओहिके हर हर पुण्यके एकटा भगवान किछु ने किछु दैते छथिन। हम कहै छी जे अपन क्षेत्र जे अछि, मिथिला क्षेत्र, जे जे बेरोजगारी आओर विस्थापनके जे दंशसँ जे गुजरि रहल अछि, ओकरा मुक्ति दिलबियौ। बहुत बहुत भऽ गेलै, आब एकरा एहि सबसँ एकरा जे निजात दिलबियौ। किएक तऽ देखबै जे प्राचीन भारतके जे इतिहास छै से बिहारके इतिहास छै, आओर जे प्राचीन बिहारके जे इतिहास छै ओ मिथिलाके इतिहास छै। आओर मिथिला जे छै से शूरवीर, प्रकाण्ड विद्वान, साधु सन्त आओर धर्म, हर चीजमे आगू रहल है। किछु कालान्तरमे किछु वजहसँ पिछड़ि गेल। हम भगवानसँ प्रार्थना करबनि जे अगर मानि लिअ किछु पुण्य भेटय एहिसँ, तऽ मिथिलाके एकर भागीदार दियौ आओर बेरोजगारी आओर विस्थापनके दंशसँ एकरा मुक्त कराउ। कमला मैया के शरण में छियनि अहाँ, जे आशा कऽ रहल छियै से जरूर पूरा हेतै, कियाकि सभक इएह कामना छै जे मिथिलासँ बेरोजगारी चलि जाय आओर बहुत रास चीज जे मिथिलाके चाही से हमरा सबके भेटय। मुम्बईके एयर कंडीशनके रूमसँ आओर एतऽ तक ई कमला मैयाके शरणमे एखन छियनि। एहिके बाद कलशमे जल भरि कऽ आगू जेबै, तऽ की एहि दिनके केहन आनन्द लऽ रहल? ई जे हमरा जे थ्रिल भेट रहल अछि ने, ओ ए सी के या कोनो फाइव स्टार कम्फर्टमे नहि छै। ई कमला मैयाके सामनेमे देख रहल छियनि आओर कमला मैयासँ नेहोरा करै छियनि, अगर हमरा परिवारके किछु अगर पुण्य भेटल हँ एहिसँ, तऽ ई पुण्य जे छै से एकर भागीदार समस्त मिथिला समाजके दियौन जे बेरोजगारसँ मुक्त भेल। सुनलहुँ अपने सब, बाबूजी सेहो छथिन। केहन लागि रहल है बाबा एतऽ? बाबूजीके नहि किछो पुछियौ ने, बाबूजी बहुत खुश छथि आओर ततेक खुशी छी, ततेक आनन्द भेट रहल अछि जे शब्द नहि अछि जे हम ओकरा व्यक्त कऽ सकै छी। बहुत नीक, भगवान हमरा मनोरथ पूरा कऽ देलनि। बहुत नीक लगैए। ई सामाजिक सहयोगसँ ई सब सभटा भऽ रहल छै, तैँ समाजके धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आओर सब चीज ई कहिए देने कहि देलनि हेँ सब, हमरो वएह मत अछि। राजकुमार झा हमरा संगे छथि। केहन लागि रहल छै सर, एतेक लोकके देख रहल छियनि आओर ई भक्तिके एकटा बहावे कहि सकै छियै, जे रौदमे जतऽ 2 मिनट चललासँ पैर पकैत छै, ततऽ लोक एहि हुजूम, एहि तरहक हुजूमके संग एतऽ कमला मैयासँ जल बोझि कऽ मन्दिर तक जेथिन, तऽ एहि दृश्यके केना देखै? भगवती जानकीके जन्मस्थली छियनि। हमरा सभक परम सौभाग्य आओर परम हर्षक विषय जे मधुबनी नहि, दरभंगा नहि, सम्पूर्ण मिथिला, मिथिलाके अतिरिक्तो जे अन्य क्षेत्र भूभाग अछि से आह्लादित भऽ रहल छथि। प्रकृति हँसि रहली हँ ई मनोरम आओर मन मन भावक दृश्यके देखिके। आ साक्षात भगवान आओर भगवती साक्षात वृन्दावनसँ राधा रानी एठुन उपस्थित भऽ के एहि महायज्ञके जे शुभारम्भ कलश यात्रासँ भेल हँ, एहि कलश यात्राके भव्य, मंगलमय आओर दिव्यमय बनबैत बना रहल अछि। आओर हमसभ बहुत भाग्यशाली छी जे sir doctor Sandeep Jha ji sir, जे मिथिलाके सपूत नहि, भारतक सपूत बनिके पूरा क्षेत्रके लेल जे छै से समर्पित भऽ के क्षेत्रक विकासक, सर्वांगीण विकासक बात करै छथि, आओर ओ प्रत्यक्षतः आइ अनुभव कऽ रहल छी हमरा लोकनि। धन्य अछि मिथिला भूमि, धन्य छी हमसभ। हम भगवतीसँ कहै छियनि कि हे भगवती, हमरा सबके जँ पुनर्जन्म होइत होइ तऽ एहि पावन भूमि पर हमसभ जन्म ली आओर एहन एहन महोत्सवके साक्षी बनी। इएह हम जय सियाराम इएह नारा लगा कऽ सब एकदम भक्तिमे डूबल छथि आओर आजुक क्षण देखऽ वाला छै। हमरा लगैत अछि जे एहन तरहक दृश्य देखऽ लेल लोकके मोन लागल रहै छै, जे एहि तरहक भक्तके जे सैलाब छनि ओ ओतऽसँ पैरे आबि कऽ फेर एतऽसँ जल बोझि कऽ कमला मैयामे ओहि मन्दिर तक पहुँच रहल छथि। तऽ ई बनल रहू हमरा सब संगे आओर लगातार एतुका जे क्षण छै, जे दृश्य छै, से अपने लोकनि तक पहुँचाबैत रहब। आओर 24 तारीखके जे विग्रह प्राण प्रतिष्ठा छै ओहिमे सब गोटे जरूर आबी, आओर आइ जे छूटि गेलहुँ हेँ से 24 तारीखके जरूर आबी। बनल रही मिथिला मिररके संग। धन्यवाद।